समस्त मिथिलावासी के हम धीरज ध्यानी नमन करै छी और आइ अपन यूट्यूब चैनल धीरज ध्यानी के माध्यम से आइ हम आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी आयल छलहुँ कोनो काम से। वएह संदर्भ में हमरा मिथिला के उभरैत कलाकार जे बहुत बढ़िया मैथिली फिल्म में जे अपन नाम ऊँच केलक हँ और हमर गामो के नाम ऊँच केलथि हँ, ओकर नाम छी लक्ष्मण जी, जकरा पूरा मिथिलांचल के श्रोता सब भोरकुआ के नाम से जनै छै, जे बहुत सारा मैथिली फिल्म केने छै, ओकर कुछ अलग टाइप के हिस्ट्री रहले हँ। उस सारा बारे में वीडियो में हम डिटेल बात करबै। तऽ आउ पहिले लक्ष्मण जी अहाँके स्वागत करै छी हम अपन यूट्यूब चैनल धीरज ध्यानी पर। नमस्कार मिथिलावासी के, हम लक्ष्मण शाह आप सबके हार्दिक अभिनंदन कर रहल छी। आइ पहले बेर धीरज ध्यानी जी के यूट्यूब पर एलहुँ हन और आगाड़ी के की कार्यक्रम छियै से सुनायल जायत। तो देखियो लक्ष्मण जी के अहाँ सब अच्छा तरीका से जनैत हेबै, बहुत सारा मैथिली फिल्म केलक है। एना तऽ मैथिली फिल्म के बुझियौ प्रमोशन ओते अच्छा से नहि भऽ पबै छै, तऽ नहि तऽ लक्ष्मण जी अपना आप में बहुत बड़ा उभरैत कलाकार छथि मिथिला के, खास करके कॉमेडियन के मामला में। जेना भोजपुरी सब में बहुत सारा कॉमेडियन के नाम सुनने हेबै, आनंद मोहन और ढेर सारा कॉमेडियन सब छै, ओकरे तुलना अहाँ करि सकै छियै हमर लक्ष्मण जी के साथ, जकरा पूरा मिथिलांचलवासी भोरकुआ के नाम से जनै छै। तऽ आउ सबसे पहिले हम लक्ष्मण जी से पहिल क्वेश्चन ई करै लए चाहबै कि अहाँ केना करके ई फिल्मी लाइन में अहाँ प्रवेश के लिए से हमरा दर्शक सबके जरूर बतेबै। देखियौ पहिले तऽ एकटा बात छै, हम तऽ गाँव के किसान के एक लड़का छी और हम हलवाई छी, मिठाई उठाई जे जेना भेल खाना उना बनबै के एहि सबमे बेसी रुचि रखै छी हम। तऽ हम रेस्टोरेंट में काज करै छलहुँ तऽ एक हमर बहुत बढ़िया डायरेक्टर भेट गेल जे धर्मेंद्र धनु यऽ, निर्मली के रहैवला छथि, बहुत अच्छा आदमी। वएह जे छै से हमर आवाज सुनलक, कॉमेडी उमेडी देखलक, तकर बाद जे छै ओहिठामसँ उठा कऽ लाबलक हमरा एहि मैथिली फिल्ममे जे छै से घुसा देलक। ओहि दिनसँ जे छै से पहिला फिल्म एगो धोखेबाज प्रेमी के शूटिंग केलहुँ, अखन तक तऽ ओ अखन लसकले यऽ। आ एगो माधव राय के साथ जे छै से सौतीनक बेटी बनेलहुँ हन, ओहूमे कॉमेडी के रोल अदा केने छी। आ एगो जान सन जे मैथिली फिल्म यऽ श्री ज्योति से बनेने छलहुँ हन, ओहूमे जे छै से मुनीम जी के रोल अदा केलहुँ हन। और एगो कोसी के लाल जे भोजपुरी फिल्म यऽ ओहिमे रब्बान खान जे यऽ ओहिमे हीरो यऽ, ओहूमे जे छै से कॉमेडिये के रोल अदा केने छी। तऽ लगभग लगभग बहुत सारा फिल्म केने छथि जे अहाँ सब अखन कैमरा के माध्यम से सुनि रहल छी। लगभग लगभग 4 से 5 फिल्म केने छथि। एना मिथिला फिल्म के देखियौ तऽ ओते बड़का लेवल पर मैथिली फिल्म नहि चलि रहल छै, लेकिन जतबे लेवल पर चलै छै ओहिमे लक्ष्मण जी अहम किरदार के रूप में साबित होइ छै, कॉमेडियन के रूप में। और बहुत सारा बात हेतै। पहला अहाँके सबसे पहिले बता दी हम कि देखियौ कोनो भी कलाकार अपना माटि पानि से उठैत अबै छै, तेनाहिए लक्ष्मण जी हमरे गाँव से बिलोंग्स करे वाला कलाकार छथि। अपन जीवनी जेना बतेलक, बहुत गरीब किसान परिवार से बिलोंग्स करे छै, लेकिन एते तक एते बड़का फिल्मी सफर में जेनाइ अपना आप में एगो काबिलियत तारीफ छै जे लक्ष्मण जी करके देखेलनि हँ। सब युवा वर्ग के लेल एगो बहुत सोचे वाला बात छै कि गरीब किसानों के बेटा फिल्म तक जा सकैया सिर्फ सिंगिंगे के बल पर। अगर अहाँके कॉमेडियो के ताकत छै तऽ अहाँ फिल्म में जा सकै छियै। हमरा तऽ मतलब बुझल यऽ कि सौतीनक बेटी फिल्म के शूटिंग तऽ शायद नौवा बाखरो में भेल रहै किछु। हाँ हाँ हाँ, नौवा बाखेर में भेल छल हन। अहाँके जे छै ई नौवा बाखेर मंदिर पर में सौतीनक बेटी के हल्का फल्का भेल छल हन, एक सीन भेल यऽ, ओहू में बहुत बढ़िया छल। मारि पीट वाला जे छै से सीन छल हन ओहिठाम, बहुत बढ़िया लागल। तऽ सौतीनक बेटी फिल्म जे अहाँके लिए जे बहुत पॉपुलर रहलै मिथिला में, माधव राय के फिल्म छथि, ओहिमे हीरोइनी के रोल में पूनम मिश्रा जी छथि जे बहुत पैघ कलाकार छथि मिथिला के। ओहिमे जे अहाँ ई वाला कॉमेडियन के जे रोल के लिए, तऽ ओहिमे अहाँके कखन फिल्म में रोल रहै और केहन प्रकार के रोल रहै से हमर दर्शक के बतबै लए चाहबै। हम छलहुँ ओहिठाम एकटा पंडीजी के चेला बनल छलहुँ, जाहिमे जे छै से हमर अंधा के रोल छल। आ जखने जेनाकि पंडित अगर कतहु जाइ छै तऽ ओहिठाम पछाड़ी पछाड़ी हमहूँ जाइ छलियै नारा घुरबैत, बाबा कनि हमरो संगे लए कऽ चल न हो। तऽ बाबा कहै छलै, डाक्टरी के बुढ़बा कतऽ जेबै? ए हमहूँ जेबै न हो, खाली तोहे टा दही चूड़ा खेबऽ कि हमहूँ कनि सुरखबै? तऽ कहै छल, डाक्टरी के तोरा तऽ सर्दी न भए जेतौ। तऽ हम कहियै, आ तोरा जे ममरखा भऽ जाइ छह तखन तू नहि देखै छह? तऽ एहन एहन कॉमेडी सब होइ छलै। एगो एहन कॉमेडी ओहिमे बनल हन से सबसे सुपरहिट भऽ गेल यऽ सौतीनक बेटीमे। बाबा जे छै से लोटा लऽ के जाइए पैखाना के तरफ, तऽ हम दूगो व्यक्ति रहै छी, जेनाकि दुनू हम चेले रहै छियै बाबा के। तऽ बाबा कहै छै से हम सब आबि रहल छियौ लैटरिन कऽ के, तू तखन एम्हर जे छै से बैठल रह। तऽ हम सोचै छियै बाबा जे एतेक देर भऽ गेलै तऽ एलै किया नहि, चल तऽ बबे के ताकि के आबै छी, कहीं कलम गाछी में कहीं अपहरण तऽ नहि भऽ गेलै है। तऽ जखन गेलहुँ तऽ एगो लोटा देखै छी, आन्हर आदमी रहै छियै हम, तऽ कहै छै हमरा साथ वाला कहै छै यौ ओहिठाम देखै छी लोटा, तब कहलियै चल ने लोटे उठा के लाबि लै छी। जब लोटा लऽ के चलि आबै छै तऽ बाबा गलती से जे छै से पिछुआरा धोबे नहि करैया। तखन जे छै से हमही कहै छियै रे हमरा तऽ लगे जो बाबा होले गाड़ी तऽ नहि जोड़े जे गुहन गुहन मोहकै जो, बुझलियै। तऽ ई वाला जे डायलॉग छल हन आ कॉमेडी से सबसे हिट भऽ गेल। तऽ अहाँ देखलियै फिल्म के सबसे ज्यादा पॉपुलर करे वाला इएह डायलॉग रहे जे लक्ष्मण जी अपना आवाज से देने रहे। बहुत खूब डायलॉग छै, अहाँ ओ फिल्म के जरूर देखबै। सौतीनक बेटी अखनो यूट्यूब पर अपलोड छै, आ फिल्म के जाके सर्च करबै तऽ जाके देख सकै छी। ओहिमे छोट छिन रोल मिलल छै जाहिमे बखूबी अंदाज में निभेने छथि लक्ष्मण जी। एहन प्रकार के बहुत सारा रोल लैके लेल ओ अखनो तैयार छै। अगर अखनो अगर मैथिली फिल्म आगे बढ़तै तऽ निश्चित रूप से ओ फेर एहन एहन रोल लेतै, एहिमे कोनो कहै के बात नहि छै। एक बार फेर अहाँके अगला फिल्म कोन रहलै और ओहिमे केहन प्रकार के डायलॉग रहलै? जानसन, जे जानसन फिल्म बहुत बढ़िया यऽ, ओहिमे जे छै से हम कॉमेडिये केने छी, पर ओहूमे मुनीमे के रोल अदा केने छी। और कुरहेल सिंह जे बनल यऽ राहुल मिश्रा खुद, जे श्री ज्योति फिल्म म्यूजिक के जे यऽ मालिक यऽ, एम डी, ओ खुद जे यऽ से ई रोल के निभेने यऽ। आ ओहूमे जे छै से दूगो तीन गो एहन भऽ गेल छै सीन जे सुपर हिट से हिट भऽ गेलै। जेनाकि हम कतहु जाइत रहै छियै साइकिल लऽ के आ मोबाइल देखैत, तऽ एगो हमर भातिज अबै छै, कहै छै काका हौ ई हाथ में मोबाइल तऽ तोरा बड़ चमकै छ, ई मोबाइल हमरा दऽ दे न। बोले दा बुड़बक कहीं के, हम अपना घर वाली के गहना गुड़िया बेच के ई मोबाइल किनलू हन, आ मेमोरी ल पैसा कम पड़ि गेल तऽ बकरी बेचलू, एहि शोक से हमर कनिया मरि गेल, आ याद आबैया तऽ कखनो के चुबि लै छ, से तू मोबाइल मांगै छ। इहो जे छै से सीन बहुत हिट भऽ गेल। और एगो जे छै से एगो गुंगा रहै छै पेड़ पर मे पेड़ कटैत, तऽ हम जे छै से पैसा लऽ के जाइत रहै छियै कुरहरि सिंह के दै लए, तऽ रास्ता मे जे छै ओ गुंगा जै पेड़ पर बैठल रहैया वएह पेड़ के कटैत रहैया। तऽ हम जे छै से ओकरा कहै छियै रे रुक ने, हमरा निकलऽ दे ने तब ने जइहन। तऽ जखने जे कहै छियै तऽ ओ बौका जे छै से कहै छै हँ हँ जानी कि हम काटि देबो, तू हमरा डिस्टर्ब नहि कर। तऽ हम कहै छियै रे भाइ मर माय, तू हमर माय साथमे हमरो लए कऽ जेबै रे, जाहि पर बैठल छ तकरे तू काटै छै। तऽ ओहिके देख कऽ जे छै से पब्लिक ओहूके बहुत बधाई देलक हन, आ ओ सीनो बहुत बढ़िआँ भेल। आपसमे जोड़ा जोड़ी खूब लड़ाइयो भेल, खींचम खींच जकरा कहै छै। टोपी ओना गेल, छाता ओम्हर गेल, बैग ओम्हर गेल, अपन धोती समटैत पड़ेलहुँ। ओहो जे छै से सीन बहुत बढ़िआँ भेल और पब्लिक देख के जे छै से बहुत खुश भेल। तऽ ई हिट भऽ गेल एगो सीन। तऽ अहाँ सब देखलियै कि बहुत सारा फिल्म हिट भेलै, जाहिमे बहुत सारा डायलॉग सब प्रचलित रहलै। सब डायलॉग के धीरे धीरे लक्ष्मण जी यानी कि भोरकुआ जी अहाँ सबके सुनेलक। और एगो बात हम और कहब, भोरकुआ जी के एगो चैनलो छै, ओ अपन चैनलो के बारे में हमर चैनल के माध्यम से कहियौ। हमर चैनल छै अहाँके मिथिला नगरिया, जे अखन हम नया अपलोडे केलहुँ हन यूट्यूब चैनल। अब अहाँ सबके जे छै नया नया कॉमेडी गाना वीडियो हर चीज अहाँ सबके जे छै से ओहि पर मनोरंजन के साथ मिलत। और अहाँ अखन तो सर्च करबै तऽ जरूर आयत। तऽ बस अहाँ सबके हम इएह कहब कि धीरज ध्यानी यूट्यूब चैनल के माध्यम से जे इंटरव्यू देखलिए, तऽ एहन प्रकार के इंटरव्यू देखे के लेल तऽ जरूर ई चैनल के सब्सक्राइब करब। और मनोरंजन के दुनिया में जेना देखलिए कि लक्ष्मण जी कते नीक मनोरंजन वाला बात सब केलथि, उ वाला बात सब करे के लेल अहाँ जरूर मिथिला नगरिया यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करबै। और ओहि पर ढेर सारा कॉमेडी अपलोड छै, बहुत सारा वीडियो सब अपलोड छै, देखबै और दूर दूर तक ओ चैनल के शेयर करबै ताकि ओ चैनल प्रमोट भऽ सके और मिथिला मैथिली के नाम आगे बढ़े। और आइ हम एगो और कहब कि आइ हम आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी मे सेहो आयल छी, तऽ ओकर पूरा अहाँके सेटअपो देखाबै वीडियो के माध्यम से कि की की सेटअप छै। अखन हम वोकल रूम मे छी और वोकले रूम मे लक्ष्मण जी के साथ इंटरव्यू भेलै। केहन रहल इंटरव्यू से जरूर हमरा बतायब अहाँ सब कमेंट करके, अगर नीक लगले और कोनो बात जे लगैए अहाँके लक्ष्मण जी से हमरा पूछबाक चाही तऽ जरूर अहाँ कमेंट बॉक्स में कमेंट करब। फेर से हम अनदर टाइम लक्ष्मण जी के साथ इंटरव्यू कऽ लेबै। तऽ आउ आब हम आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो के सेटअप देखबै छी। देखियौ, यहाँ आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी के वोकल रूम छी। अखन स्टूडियो के बिल्कुल नव नव उद्घाटन नहि भेलै हँ, 10 दिन स्टूडियो के उद्घाटन भेला भेलै हँ, जाहिमे सिंगर सब अखन आबि रहल छै, बिल्कुल नया नया सिंगर सब आबि रहल छै, जकरा बहुत अच्छा से एहि स्टूडियो में वर्क मिल रहल छै, अच्छा तरीका से ओहि सिंगर पर काम करल जा रहल छै। वोकल रूम छै, अहाँ देख सकै छी रोड के माइक लगल छै, ताहिके बाद अहाँ हेडफोन सब देख सकै छी। ओहि तरीका से स्टूडियो के बिल्कुल तरीका से बम्फर सेटअप छै, जाहिमे बिल्कुल कम पैसा में कम खर्च में अच्छा से अच्छा ऑडियो वीडियो बनवा सकै छियै। ई मैथिली सिंगर के लेल सुनहरा अवसर छै। एकर डायरेक्टर जी छथि बिके बाबा जी छथि, भोला जी छथि, तऽ अहाँ सब जरूर अइयौ और नीक से नीक गीत के रिकॉर्डिंग करबाक के लेल हम हमेशा कहब आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी आबियौ और एक बेर अहाँ खुद काम करा के देखियौ, फेर अहाँके अपने आप पता चलतै कि स्टूडियो के की सेटअप छै और की तरीका से एकर अरेंजमेंट छै। तऽ एक बेर जरूर एबै, सएह हम अहाँसँ रिक्वेस्ट करब। लक्ष्मण जी, एखन अपना जे इंटरव्यू केलियै आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी से, ओकर केहन प्रकार के अहाँके सेटअप लगल और की कहै लए चाहबै स्टूडियो के बारे में, जे नव नव सिंगर एखन मैथिली में आगे बढ़ि रहल छै, ओकरा लेल अहाँ की कहै लए चाहबै आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी के तरफ से, एहिमे केहन प्रकार के काज होइ छै, एहिमे की प्रकार के सेटअप छै, से कनि बतबै लए चाहबै हमरा दर्शक सबसँ। देखियौ, हम तऽ इएह कहब जे एहिठाम यौ और एक बेर जे छै से अपन जेना लोक सब्जी खरीदे लए जाइ छै तऽ कहै छै ने एहिमे जे छै से कीड़ा छै तऽ एहिमे जे छै ई नीक छै, तऽ वएह इहो भेलै। अहाँ स्टूडियोमे आबि के देखियौ एक बेर वीडियो केना बनै छै, ऑडियो केना बनै छै। हम की कहू तऽ जनते ने कहतै। हमरा ख्याल से तऽ बड़ बढ़िआँ यऽ, बड़ सुन्दर यऽ। हम तऽ डेली अबै छी, एक झलक एक बेर जे छै से देख लै छी। आब हमरा सबके तऽ गाँवेमे यऽ हटनीमे, तऽ हमसभ तऽ डेली अबै छी, हमरा तऽ नीक लगैए। तखने जे छै से 1 घंटा 2 घंटा बिताबै छी एहिठाम। आओर जतेक भी कलाकार छियै मैथिलीके भोजपुरीके, सब केओ आबि सकैए, ककरो लेल मना नहि छै। स्टूडियो छै आओर आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनीमे वएह द्वारा खुगल गेल छै जे सब कलाकार सब आबी एहिठाम अपन अपन कलाके प्रदर्शन करी और देखाबी जे हम केहन गाबि सकै छी, केहन वीडियो बना सकै छी। और देखियौ, हम एगो बात कहै लए चाहब, बहुत सारा बड़ा से बड़ा जे इंडस्ट्री छै, बहुत बड़ा बड़ा सब जे स्टूडियो छै, ओहिमे देखै छियै कलाकार सब ओते ज्यादा ध्यान नहि देल जाइ छै ऑडियो बनबैत कला, वीडियो बनबैत कला। लेकिन आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी एगो अपना आपमे एहन फुल्ली पैकेज छै सिंगर सबके लेल, जे भी खास करके नव सिंगर छी ओ जरूर आओ। अहाँके ऑडियो पर बिल्कुल तरीका से ध्यान देल जेतै, अहाँ पर बिल्कुल बारीकी से अहाँ पर ध्यान दऽ कऽ काम हेतै, तऽ जरूर आओ और कम से कम खर्च में काम हेतै। तऽ एतबे के साथ हम वीडियो के अंत करै छी। केहन लगल वीडियो जरूर बतायब। धन्यवाद। जय मिथिला, जय नमस्कार। मैथिली। नमस्कार श्रोता बंधु, हार्दिक अभिनंदन।